कहलियो बाबू, बाबू। हाँ। तोरा गाड़ी पर डर नहीं ना लागी छौ? वाह, काल्हि हुआ आबै के हमरा गाड़ी पर क्या डर लागत रे? भैंस पर चढ़ि के चढ़बै छली से डरे ना लागे आ गाड़ी पर डर लगी रे। अरे बाबू, भैंस छलैया आ ई गाड़ी छै। तोरा भैंस में होइ छलो नाथ आ पगहा, आ ई गाड़ी में की होइ छै पता छौ? क्लच और ब्रेक। रे भाई, हम आइए बैसलिए गाड़ी पर रे। आँय। अच्छा छोड़ बाबू बात, तू खिसिया गेल। वैसे अपने सब कतऽ जा रहल छ? तोरे ला तऽ के लड़की देखे ला जाइ छियो। लड़की देखैला? हमरा ला? हाँ। नहीं नहीं बाबू, हम शादी बियाह नहीं करबो अखन। बाऊ भाई के तोरा तुरिया के शादी विवाह भइयो गेलै आ धियो पुतो भऽ गेलै आइ, आ कन्ना ने तू करबी शादी? फिर भी बाबू, अखन हम बियाह नहीं करबो। से तोरा कहने हे, हमरा शौक नहीं है आइ अपना बेटा के शादी विवाह करू आइ। ठीक छै, ला तोरा जे जे इच्छा सब से कर, चल। कति देर से वेट कर रहल छी, लेकिन एतऽ के कोनो गाड़ियो घोड़ा वाला नहीं जाइ छै आ ऊपर से बारिशो लागल छै। अगर बारिश चल अयतै तऽ हम भिजियो जेबै। आराम से चला रे सरवाग, रास्ता खराब छै रे। अरे बाबू, तो हम तो आरामे से चला रहल छी। हाँ। आँय? एगो गाड़ी वाला आबै छै। हाँ, रुका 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 रुका। बाबू, बाबू, एगो लड़की हाथ दऽ रहल छै गाड़ी रोके के लेल। रोकै के नहि छौ, सीधा बढ़बै के छौ। अरे बाबू, बड़ा सुंदर लड़की छै, मन तऽ करी थी एकरे से शादी कर ली। चुप सरवाग जाबे तू, आ रोकै के नहि छौ सरवाग। अरे बाबू, देखो न कतेक सुंदर छै। अगर एकर कपार नहीं फूटल रहतियै, माने अगर एकर शादी नहीं भेल रहतियै, तो हम तो एकरे से शादी कर लेतियो। अरे सरवा नहीं तरे कपार फुटली हे, तोर भाग लो रे। तोरा भाई के करबो शादी, कुमर की लड़की से शादी करबे रे हैं? अकरे में पगला गेल हम त नहीं। अरे चुप ना, आप लोग हाला क्यों कर रहे हैं? बोले क्या, हमको आप लिफ्ट देंगे? हाँ, देंगे। नहीं देंगे आपको लिफ्ट, हम भैंसी बेच के बेचे ली है गाड़ी है, अपना लिए लिए सुखे की आप लिए लिए है लिफ्ट द्वारे। अरे बाबू, अकेला लड़की छै, सुनसान रास्ता में कहीं किछु भऽ जती तब? बैठा ली गाड़ी पर। बाकी सरवा नहीं तन जते ऑटो से जते अपन पैसा ले दया दया लागे अरे रे। सुनिए ना, इस रास्ता में ऑटो नहीं चलता है, छोड़ दीजिए ना। अरे बाबू, बैसा ली, एक आदमी पछाड़ी में बैठ जाता है। एक बाप के बेटा छे तू, बैसा के देखा तो। अरे हम एक बाप के बेटा छेबे नहीं छियै। माय हमरा कहने छै, आँय, हमर जे जन्म भेलै तऽ तू पंजाब गेल छला। बैठ जाओ, बैठ जाओ। ठीक सरवा बैसबै जा तो। अरे तू चुप। रे सरवा, नहीं बैसा रे। ये कैसा आदमी है? बहुत बोलते हैं कुत्ते साले। अरे हमरा बाबू के कनी दिमाग है ना, से कनी करेक्ट रे छै। भाई, तू अखन बैसा लभी, आगे किछ है तो हम नहीं जानी। अरे सुनिए ना। वैसे आपको जाना कहाँ है? हमको दरभंगा जाना है। अरे दरभंगा छोड़ देंगे, छोड़ देंगे, बैठिए। अपना सब दरभंगा जबही से को अपने सामने उतर जबही ने दे। अरे बाबू, देखी नहीं छो कतेक सुंदर है। ई कहते तो एकरा ला तो हम पहाड़ पर चढ़ जबी। अरे दरभंगा सरवा कोन नहीं दूर तो है? तू ओकरा अरे पहाड़ पर आप चढ़। चुपिए ना। बोले क्या, क्यों? आप तो सलमान खान के तरह लग रहा है। अरे जल्दी बैठिए, जल्दी बैठिए। ठीक है, चलिए। आप जब सलमान खान कहिए दिलकी अरे बाबू सलमान। तो देखा हम बाइक के ना अजय देवगन जका चलबी छियै। अरे आपको शादी हो गया है? अरे नहीं, अभी तक तो नहीं हुआ है। नहीं हुआ है? ना, अभी तक। अरे अरे शादी क्यों नहीं कर लेते हैं आप? अरे अभी तक आपके जैसा सुंदर मिलवे नहीं किया है। ओ, हमको जैसा सुंदर नहीं मिला है आपको? नहीं मिला है। अरे सुनिए ना। हाँ। अरे आगा चल को हमको उतार दीजिए। ऐसे कैसे? आप तो बोले थे दरभंगा जाएंगे। अरे नहीं नहीं, हम यहाँ से चल जाएंगे अपने घर पे। अरे छोड़ देंगे ना, हमको कोनो डिस्टर्ब नहीं अरे है। उतार दीजिए ना। ए सरवा कोहे छु उतार जा तो उतार दी दे। लो। अरे उतार दीजिए। उतार दी ओकरा। अच्छा ठीक है, बाय बाय। Bye bye. फिर मिलेंगे। ठीक है। अच्छा। कपड़ा जल्दी। ये आब हमर काम सफल भऽ गेलै। देखै छी पर्स खोल के कि एहिमे कते पाइ छै। आब नहि छै पाइ। आब एतऽसँ निकल जाइ छी। बरांड रहतो आ देहिया में जान। कथी भेलो? एगो खैनी लेबै। खैनी लेबह? हाँ हाँ, खैनी सैद गेलै तें लऽ लै छी। हमरा आदत यऽ ने खाइके, जब तक खैनी नहि खेबै तब तक। आहा। रौ, एगो खैनी दिहे। खैनी लेबह? हाँ हाँ हाँ। देखल जा खैनी छौ। छौ ने खैनी? हाँ। ला एगो खैनी। एक एगो खैनिए छल हला। चल ला ने। लाबो पैसा लाबो। दी एगो पैसा दी। की भेलो रे? बाबू पर्स नहीं छै जेब में। पर्स नहीं छौ? तू रखल की? ए, चल हम कतऽ दुकान रखल के रे? नखरा करते हैं, पैसा निकालिए ना। पर्स कतऽ गेलै? दी ने पैसा रे। अरे जेब में पर्स नहीं तऽ पाई कतऽ से दिए? तऽ की भेलै तऽ पर्स? बाबू पैसा देगा कि नहीं? खैनी ले लिया, नखरा करता है दै छौ ने, जा देबै गाछी करै छै। पाइ देखै छी खोजै छै, दै छौ ने। हाँ, जल्दी लाओ पैसा। बाबू नखरा करता है। हमरा बुझाइ छौ कि उ जे रास्ता में जेकरा हमने लिफ्ट देने छलियै जेब से पर्स निकाल लेलकै। रे सरवा, तोरा कहै छलियौ नहि पैसा है, पुतक मार सब होइ छै आ सएह भेलौ ने रे। आब लऽ ले ने। बाबू अभियो नजीके में हेतै, हम आबै छियौ बाबू, तू ओतहि रह, ठीक छै? हम ठीक छै, आबै जो। छियौ। हे भगवान, ककरो लिफ्ट मांगलक आ तुरंते दऽ देलक हन आ बैसा लेलकै, आब लऽ लेलकै पैसा सब, आब गेलै हन ढूँढै लए। है आब ओ तऽ रुकल हेतै। उ मौगी तऽ ओतहि उतरल छलियै बाइक से, कतऽ गेली उ मौगी? कतऽ गेलै? पर्स, पर्स और मोबाइल, पर्स और पर्स, पर्स तऽ यहाँ छै। अरे यार पर्स तऽ छै लेकिन एहि पर्स में पाइ नहि छै। एकर मतलब एहि पर्स में के सारा पाइ उ चोरनी मौगी लऽ के चलि गेल। सही कहै छली बाबू कि बस ट्रेन और छोकरी के पछाड़ी कखनो नहीं पड़ऽ के चाही। हम एहि छोकरी के पछाड़ी पड़लियै आ ओकर नतीजा हम देख रहल छी। अब एतनो पैसा नहीं हमरा पास में बचि गेलै कि बाबू के खैनी के पाइ दऽ सकै छी। अब की करी हम? पहिले ओतऽ जाइ छी बाबू ला। ये भगवान, की दिमाग छलै हमरा बेटा के से नहीं कहिए। कतौ ई बच्चे किछु करा देत साथे जाब से। बौआ। हाँ। एगो कुरकुरा दे तो। अरे तुरी के? हाँ। ये आबै के मौगी छै। ए 5 टका दे। 5 रुपया में? हाँ। क्या अब चीज? पैसा लिए हैं पर्स। पर्स? हाँ, गाड़ी पर आए बैस के से। कौन गाड़ी पे? क्यों पर बुलेट पर गाड़ी पर। पैसा लाइए ना पहले। हाँ, दे छी बुआ। हाँ, मैं बुलेट पे। तो और क्या? कितने खाना माँ का बुलेट पर बैठ के लियो? कितने देर? कम से कम 2 मिनट सुपर बैठ के आए हैं यहाँ। के तो आए लिफ्ट जाता। मांगे थे ना? कौन लिफ्ट? बैठने के लिए। हमरा कोनो गाड़ी घोड़ा के कमी छै, हम अपने स्कूटी चलाबै छी, हम किया अहाँ के गाड़ी पर फिर बैठब? झूठ बोले हैं। ये दादा हम नहीं चिंते हैं आपको। पैसा बोले लाइए। आप, हम नहीं चिंते हैं आपको। हम चिंते हैं ना। अच्छा सब कम पैसा दे छी बौआ, हल्ला किया कर छै? हमरा लगन पैसा के कोनो कमी छै? बाबू। देखिए। हैया देखी, हैया इहे सुने। हे, हमर पर्स अहाँ ले लिया, हमर पर्स ले लिया अहाँ। अहाँ के पर्स? हाँ, हम छोड़ू तऽ। ए, छोड़ू नहीं। मार ले रे। अरे छोड़ू तऽ। मार ले रे। आज ये बता खाओ कि यहाँ पैसा सब चले। अरे तोरी के जेहने 20 टका दुसहिया पंसहिया अरे पचास। मार ले, अरे मार। ए, भाई कतऽ रहल छी अहाँ? हमर पर्स कतऽ यऽ? मोबाइल कतऽ छै हमर? पैसा देगा कि नहीं देगा तुम लोग? मोबाइल छली, मोबाइल कतऽ छै? हम नहीं लेले छी मोबाइल। मोबाइल नहीं लेले छी? नहीं। मोबाइल बाबू, ए भाई साहब मोबाइल है लाइए तो पुलिस में फोन करते हैं। लाइए तो अभी। घर जाइ छी। अरे भागते आप थोड़ा अपना फोन दीजिए तो। अरे छोड़ू ना। लावा तो बाबू। ना ये नहीं सुनने वाली। छोड़ी है ना। भैया गोर लगी छे भैया। जान माफ कर दे हमरा। माफ नहीं चोराई बढ़िया से साफ कर बाबू। बोल हमर मोबाइल कत है? क्या बुझी है? My God. सब चोरी कर इहा घर लिफ्ट मांगते हैं। मोबाइल हम हाँ, ले इहा। छियै। आप चल, ले मोबाइल लिए निकाल। मोबाइल। दै छियै। निकालिए। अरे ये भाई 15,000 का मोबाइल छे। अन्ना ना करते हैं। जाइ छी। अरे भाग कहाँ रही हो? अब तुम्हें हम ऐसे नहीं छोड़ेंगे, तुझे हम थाना में देंगे। बाबू एकरा थाना में दऽ दै छी। चल लो चल थाना पर, एकरा छोड़ी है नहीं। भैया हमरा थाना में नहीं लेके चला, हम माफी कर देना हो भैया। नहीं अरे रहती से हम बा। काम करबे हम। माफ कर दो ना। चल चल, जो जो भाग। ठीक छै। आइ के बाद जे देख लेली कहियो हमरा नजरो पड़ले तऽ बुझ जाइए, पाती पाती दागि देब। है, भगले कि ना, भगले कि ना? तोरा हम मना करै छलियौ, नहि लिफ्ट दिहा, नहि बैसाही। आय कखन की कऽ देतौ से नहि। आय छलै ने पटक मार। लाइए पैसा, लाइए। कितना हुआ भाई साहब आपका? 5 रुपया भेलै। ए, दाम बढ़ गया, 25 रुपया हुआ। जे ओकरा ये सरवा नहि तागे। इतना दिया जो दुकान पे नखरा किए, कितना ग्राहक मेरा घूम के चले गया होगा। दे दे, दऽ दी कनी के दे, की क्या क्या करना। 40 रुपया रखिए। हाँ, ठीक है। चलो बाबू। अरे भाई। देख लेली दर्शक बंधु, अपना सबके गांव घर में केहन केहन पॉकेटमार औरत सब होइ छै। ताहि दुआरे कहै छी, अगर अहाँ सब रास्ता पैरा जाइ छी, अगर कोई लिफ्ट मांगिया लिफ्ट दू, मगर लोक देख के लिफ्ट दू, नहीं तो एहन नहीं होय कि अहूँ सब हमरे सब जकाँ लुटा जाओ।